देखै छी चूतर फल बनेलियै। अरे हमरो दबही। हैं? हमहूँ दबो। हाँ। एगो बात कहियौ? कथी? ठंडा बड़ अरे लगै छै। यार, ठंडा के तो समये छै। आइ पता छौ की छै? कथी? आइ बनभोज छै, गाछी में सब छोरा के बनभोज ये करै सही में छै। सब छोरा के देखलिए बनाबै त अपनो आर चल अरे, न बनाबै ले। अपना आर के चल घसीटना के पिटना के आ मंगरुआ के संग क चल, कहबे चल, चल चल, गांव पर चल, गांव पर। भैया घसीटना नया साल मनेबी? अच्छा, मनेबै उ ने। गाछी में देख रही गो सब गेला है तू बनभोज बनवा ले, जेबी बनवा ले। तो मकसूदना रो ओकरा चल बोलिए बिल्टुआ के। चल ना। अच्छा, उ सब पाई भी बहुत ज्यादा देतो। चल ना। चल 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 चल। तू आर हे, कतऽ देखी, गेल हम रही? तो हम तो तोरा सब खोजे गेल ए तू कहाँ देखी, गेल? ए देखी, हम एकरा खोजे छियै। हमे खोजे रहियो तोरा। अरे कहीं का हम सब पर कते बेर भऽ गेलै, 8 बज गेलै, देखी तऽ सब छोड़ा गेलै गाछी में पिकनिक मनाबै तब लए अपनो गेलै। आर मनेतियै ने? बनभोज कहै छै ने, बनभोज। हाँ। बनेबो बनेबो। तऽ बनभोज करे खातिर ने हम सबके बोललियौ। हाँ तो चलो ना। ए भैया, तू कते पाइ देबही? हमरा पास 35 गो रुपया छै। ए, ठंडा चल, में तू- बड़ तू- जोर लागै ए, छौ। सुन ना, ठंडा तऽ जार लागै छौ तऽ गाछी में चल, अपना आर के जरना तोड़बै तऽ करबै। तू 35 गो दबही, हाँ। हम दऽ देबो 25 गो। हाँ, काय गो 60 भऽ गो गेलौ? भेलौ। 60 गो भेलौ? हाँ। आब तू आर दही 40 गो। भाई, के सब दबही कह? हमें 20 गो देबो। तू 20 गो दबही? हमहूँ 20 गो दए देबै। तू 20 गो दए दबही? तऽ 90 गो पुरलै। आ तू? नब्बे रे। हमरा पास एको रुपा नहीं छौ। हमरा रुपैआ जे नहि काम छौ? कभी लकड़ी आर आनि के दए देबो। बड़ गाही के लकड़िए में खा लबही। हमरा पास जे काम कभी सब कर देबो। चल रुपया चल। नहि देबही? हाँ। रुपा नहीं छौ। तऽ बाप के लाड़ खेबही। बनभोज करते बनभोज। बिल्टू भैया। हाँ भैया। एक काम करो न। की? यदि नहीं देते रुपया, जरना उरना तोड़बा के मंगवा लेबै। सब काम एकरे से करबाबै। नहि। की? आ देख। हाँ। ए घसीटना, देखी। हाँ। जे काम कहबो सब कऽ देबही ने? हाँ, सब कर देबो। पक्का? देखी, पक्का। हम कहै छियौ, तू गाँव पर से प्याज लेबही चोरा कऽ, माय से चोरा कऽ प्याज लेबही, लहसुन लेबही। हाँ। आ तू की लेबही बुझली? मिरचाई लेबही, सब मसाला जते तू जे तू लेबही। ठीक। आ तू अपना घर से चाउर लेबही। ठीक छौ, ठीक छौ। अपना दुनू भाई की देबही भाई? अपना दुनू तो भाई ओ, एतऽ तऽ ठंडा नहीं अपना लगै छौ। चुतर फल। नहीं नहीं, मुर्गी बनेबो मुर्गी, हम लेग पीस खबौ। ना, लेग पीस तू खेबी। हाँ। एगो लेग पीस हम खेबो। हाँ तऽ दुनू ए, एगो गोटा फिर हमहूँ खेबो। तू लैंड पीस अरे, खेबी। हम यार पाई देबो बेसी तऽ बेसी हम यार खबो कि तू खेबी? अपने यार के एक बेसी काम खेबो। करऽ। की? चलो चुतरे फल लाबै लए। अच्छा चल, पहिले पाई सब गोटा जमा करै छियै। चल। आ तू आर जो अपना अपना गांव पर से चोरा के सब चीज लागो। ठीक छै? चल, की चल, चलेबी? हमें जरना हमें जते चावल। काम कभी हम हाँ, सब आ कर तू की देबो। लबी रे? सब सब मसाला तू लबी चोरा के, आ तू लेबी तेल और प्याज लहसुन आर सब चोरा के लबी। ठीक। हम आर जा छियो अपना आर के चला। चलो चलो। हमरा पैसा नहीं छै, हमरा जरना तोड़बाबै छै। रुक बेटी चोर, आबै हियो, जरना तोड़ के दै छियो। जहिया तोरा नहीं रहतौ तहिया तहिया की करबो? सार मकसूदना बिल्टुआ के चक्कर में हमरा जरना तोड़े के पड़ा। 10 गो रुपा नहीं रहे तब ने सार के देख लेबै। आइ कुछ दिन में हमहूँ ओकरा रुपा नहीं रहतै। मकसूदना भैया, सार अखन तक नहीं लो घसीटना छोड़ा झरना लको। वएह ने बताओ, अपना ठंडा में यहाँ मरै छियै। रौ बहिन, ले। सारा घसीटना एते झरना कर ललही। भूथा गाछी में गेल रहे, केना केना के जान बचा के एगो ठीक एते छौ, तोड़ि ठीक छौ। के ने राख। अनलियै। अखन तक पिटना आ ओ मंगरुआ कहाँ एलो? हे पे जो जो घसीटना देखने तो दुनू कहाँ छौ? एकरा जो, रख जो, हमरा। एकरा उमर उमर रख। आते रख, आते रख, आते रख, जल्दी जो लागन। हम तऽ भैया चूल्ही बनबै छी, बुझली? जल्दी जल्दी बना, जल्दी बना। हाँ, सारे सब खड़े पाके सारे दुनू अतै ने, सारे मंगरुआ कहबै पूरा नीप ता चूल्ही बनाबै छियौ। बुझली भैया, अपना आर के आइ बनभोज हेतै। मकसूद ना भैया, एगो बात कहियौ? कोदी? आइ हमरा एगो गीत याद आबि गेलौ। सुना ने भैया, सुना। कहियौ? हाँ। आ नया साल में आ नया माल पटैबै की बन में बनभोज करबै? और सुना, और सुना, और सुना। ए, नया साल में नया माल पटैबै हमहूँ पटेबो की बन में बन भोज करबै? ए, आबि गेलियै, हौ, आबि गेलियै, आबि गेलियै। हे गेलो एलो। बोले अकेले। सार एते लेट केना लागलो? ओही बर के उ सब कने की करैत आबै रहले, एते एना एना आबै रहै, हल्का हल्का। आइ रे। तोरा केना लेट लागलो? हमरा घर मम्मी रहे, वएह चोरा चोरा के अयली, मम्मी गेलै बाद तब निकाल लिए सामान। की सब ललही, की सब ललही? चल हट अमहर, देखा की सब ललही। हे देखिए, हमें सब मसाला लेलियो। तेल। ए, हम बर्तन लगा लियो। रुक रुक, राख राख। और की ललही? ये जे प्याज लहसुन। अरे सारा आइ त बन गेलो। अरे तेल निकाले में तक आ बाल्टी में तू की तेल ललही? गिर गेलै। ए देखा पहले तू की ललही, सब देखा। अरे देखबै सारे यौ। ई गरमे मसाला यौ, गरमे मसाला। ए, ई गरम मसाला की? अरे बोलै छी। गरम मसाला कोन होइ छै रे? अरे गरम मसाला कोन होइ छै? ई गरमे मसाला कहाँ रे? तब गरम मसाला, गरम अरे, मसाला। ए बिल्टा भैया, हाँ। गरम मसाला के सार अरे गरम तो मसाला सारे कहै बड़ छै। लड़ी लागै छौ। ठीक से देख सामान एक एक। भैया ठीक से राख, ठीक से राख। और की छौ? ई यौ मरीच मसाला। ठीक छौ, ठीक छौ, ठीक छौ। जामुन पत्ता लए के आई यौ। सारा जामुन पत्ता की होइ छै? जामुन पत्ता काला ललही रे? तब की हिया जामुन पत्ता हिया, देखै छी जामुन एहन ए चना सारा लम्बा। कतौ से भगलेल हाथ सारा कम कर। लौड़े बोला, तोरा जानकारी नहीं खे त काहे बोला तोरा? ई लान पत्र झप तेज पत्ता। अरे सारा तेज पत्ता है त जामुन पत्ता। हम लमका देखलियो ने, उहे से कहलियो जामुन अच्छा, पत्ता। चल, और लमका किछो बोलका निकाल नहीं सब। पल, चल और निकाल। ई तो यो बरगाई का जुजरा यो जुजरा। अरे सारा हरदी, हरे हरदी। मुठ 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 मसाला। मुठ मुठ मसाला कहाँ रे? रे रे सरवा रे, बोले में गलती आ गेलै त तू मारबी। सरवा देखै छी चाटकू गण में पेल देबो पेल। रे मंगलवा, हाँ। तू किछु लेलही? हम लाल लेली। अरे सारा ई लार हरे, लार ह ई सारे, लार ह सार करछुल ह ई बर्तन। साला की की लेलही रे? ए, लोहिया हटा थी तन। हाँ, मम्मी होने से खोजे तो मारे त थे। सार मछा वाला लेलही कि कोनो लेलही? ना कोनो ले लियो मछली। अरे ए सार बिल्टा भैया रह दे ना, अपना की जेते, अपना से बनावे से मतलब छै। मार देते कर मार। रे घसिक ना, ई बड़का ले जाए मुर्गा आने ले, ई कोन चीज लेके चले ले? ई बरगाई चुत्तर फल लए के चलि एलौ। ए, कोन चीज लेके अइलो? हाँ, अंडा। तो बोलो मुर्गा लेके अयबै त अंडा आनलो। सारे तोरा बोल ने रहियो कि चुतर फल लाबे जाहिए सारे। एकरे चुत्ता पर सारे। एकरा कहे है। सारे, सारे के पाई देबेरी में बाप गार मारी रहा, 20 रुपया दे आ 10 रुपया दे। हाँ। आ साला खाई मुर्गा। आ मुर्गा लार कथी? खैबा मुर्गा? हाँ, मुर्गा कथी खाई? हाँ सारे, लेग पीस खाई। ई मुर्गा लार पीस खैबा। ई मुर्गा ना चूतर फल लैला ह, चूतर फल पैसा ना पूरल ना, 200 रुपये किलो रहल मुर्गा। जल्दी जल्दी बनाओ, जल्दी जल्दी करा आ मुर्गा खाई। सारे भागा यहाँ से सारे, तो जूत देखत है सारे। मछली निकाल। ये सारे घसीटना तू कना। हट सारे, माटी निकालवा सारे के खाली हम खदी। ए सरवा, हाँ? रुक डालना सारे अंडा। सारे चूतर फल डाले डर लागे हो। अरे डाल दे। हाँ, आ मकसूदना कतऽ गेलो? चला फिरे। अरे सारे खा खातिर उ पहले हगे गेलो सार के आवाज है, ओकर हिस्सा सार के काट ले। आधा गो अंडा देबो, आधा गो चुत्तर फल, आधा गो। बस, सहिए में। आधे को देबो सारा त आँख फूटी हमर आ सार चाटी उ सारे के आई त मारी आज आइ दस आई बन। बड़ी ठंडा नहीं लगे हो। हेलो सारे अंडा के छुरी के छिड़ी तोहर नार। अच्छा गुस्सा नहीं भाई, देखिए हम सब मिलकर। अरे सारे हक गली त हाथ धोली, हाथ चो भाग सारे, हाथ धो। पानी दो ओकरा, पानी दो। पहले हाथ धो। चले अंडा छील, अंडा छील, अंडा हो गेल, चल अंडा निकाल। आ, निकाल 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 फटाफट। रे सारे सब अंडा बह गेलौ। हो गिरला। अरे सारे तू छिला भ के खात रे सारे, पूरा नाश कर देला रे। आ सारे कपार में काहे अंडा फोड़त है सारे? पूरा में कचरा लग जाए सारे, ना नहैले ना धोइले हम हमें फोड़ ना। अरे का सारे सब माथा के दर्द से हमरा संगे भ गेल भाई। ऐसे बढ़िया बिल्टुआ असगरे बनाइते रह, असगरे खतर है, एको गो काम के न ह। देख हम सारे इतना अंडा छील लिया, तू सब का कर सारे? तू आर ई सारे मुंह काहे रे बात रे, मुंह काहे रे बाबा था? अरे देख रहिए बढ़िया लगे छै कि नहीं? चल हेने ला सारे, तू अंडा के सारे मुंह बा के ऐसा अंडा छिलता सारे। हे ले खो, ले खो, देख खा के देख, खा के देख। ई लाड़े खाई त ऊ हम खेबो ना, ई ना मिली। हे लाई चुत्ता फड़ला। हे आधा हमरो के दा। ए सारे आधा हमरो के दा। रे सरवा रे, रख अंडा। तोरा दुनू के खाली खाए के सारे कहत रही कि नहीं खेबे। मत सा। सुन, आ तू दुनू होने बैठ। ए नहीं बैठ। आ हुलुक बुलुक करबे ना सारे, इतना मार मारी। ए छोलिया लेके आ फिटना। ए पुरपुर पुरपुर। अरे साले पुरपुर करता चुतर फल। अरे साले। अरे कुछ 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 कुछ। प्याज काट, प्याज। आ साले आज ता नया माल पटैबे। बाबा रे बाबा, आ चूतर फल बनी। अच्छे। अरे साले ठीक है का साले, सब काम साला नाश हो गेले। छीक ले तो नाश ले। ए साले आज साले सब आछी आछी साले मिर्ची जरल नहीं छै तोरा के छीक छीकी लागल। ये बिल्टा भैया की भूख लग गेलै, जल्दी कर ना। अरे होतै त ना। अरे बड़ा तोरा कहत रहियो होगे ना जो तो सारे होगे खातिर छोलिया देखाई धीप ले दाग देबो सारे छरपटा देबो छरपटा। हेने रुक अभी। हे ओनर देखो ने। कोने देखियो? हे ने। कहाँ ओने? कहाँ रे? सारे अंडा चोरले रे, चूतर फल खइबे साले। लाड़ी फल खेते, लाड़ी फल, लाड़ी फल खेते। छौड़ा यार देखिए केनी बड़ा गमकै छै का छौड़ा आर कथी करै छै पता नहि। देखै छी। जल्दी भात हुआ दे ना। जल्दी जल्दी करो ना, जल्दी ठंडा बना लगै दे, छै। ठंडा लगै छै। अरे छौड़ा बिल्टू बा तू की करै छी रे? आय हमे यार बनभोज बनभोज करै करै छियै। आइ देखै छी चूतर फल बनेलियै। अरे हमरो दाबी। हाँ? हमहूँ दाबो। मकसूद भैया पहले हम लाबो। ना पहले हम लाबो। ना पहले हम लाबो। अरे छौड़ा यार तू की सोचै छी रे? तू कथी बोलली? हम पैसा दै के बात करै छी। जत्तो में रुपया लगलो न हमहूँ दै छी। अच्छा बैठ, तोरो खिलेबो। हाँ रुक, पहले रुक आ तब बैठ। पहले हम भोग लगेबो बुझली बौआ। पता लगे आता जो पता लगा। आ देखी। रुक रुक, आ तू आ रखे में कुछ ऐठे भी। अरे छौड़ा तू आर ओते गो पत्ता पर। इयत गोबा हम खेबो। रुक ना, रुक ना, रुक ना। ए सारे हुलुक बुलुक नहीं करा, रुका पहले। सारे भगवान के न भोग लगाइन तो सारे सब के भूत मोचर लिही। रुक सारे, सारे हमरा पहले भोग लगावे दे भगवान। अरे भैया रुक मकसूद ना भैया, तू तनी काहे ला जल्दी कर। परेशान? तोरा कहत रहियो झाड़ा फिरा ना जो तो तू झाड़ा फिरा गेली। हाँ ला ला भात निकाल ला भात सारे। हाँ रुक रुक रुक। अरे सारे। आह, रुक रुक, तू सब काहे ला हाथ लगावही? रुक। करना देलियो। सुन अभी हम भोग लड़े लगा- देली हम लोग, मने कम चुतर फोल ना देलियो, जरना देलियो। अरे सर तू झगड़ा करबे सारे मारे छोलिया मुंह फोड़ देबो सारे सब। आह। हाँ रुक अभी तू सब कुछ ना करिए, हम पहले भोग लगाबो बुझली। आह, ओम रीम तीम भूत पिचास तिसिम पिसिम सब सा। आ रुक रे सारे, अभी कोई कुछ ना करिए, हम पहले भोग लगाबो हो भगवान के। सारे ई सारे सब खा गए सारे अंडे। तू बाप के चूजी खइया सारे हमरा जा। सार बिल्टुआ लइहा के पैसा देलियो हम। ऐसा मिर्ची को तो दे रहा रे, गन ला रहा। सारे गन लहरी के मुंह लहरी रे। लेकिन ये कही बिल्टुआ बड़ेल को लाजवाब। हाँ। हे, बस। एकरो आर के खा दियो ना। हमहूँ बिल्टुआ लोग भगलो, हमहूँ लोग जाइ।